अखनी तक उठल है नहि उठल एको रत्ती मनमे विचार होइ है एते बेर भऽ गेलै अखनी तक नहि उठलै ये दुनूटा बुझलियै छोड़ा मरद पुरुख है ओ सुतल है आ ई ई कनियाके कोन ई चालि है कनिया बहुरियाके है सवेरे उठती काम काज करती खाना बनैती से फुर्तिए न है कए दिनसँ देखै छियै बनाबै छियै खा ले है सुति रहै है रुपचन कनिया कनिया रे रुपचन छी रे अरे बेर नहि भेलैया कोढ़िया सब सुतले रह सुतले रह बनने वाली नौकरनी छेबे के ये कतऽ चिचियाइ माय जाओ कहियो गो हमरा नींद लागल है नहीं सुनै छियै पाहो कनिया गै कैला एना काग जका काँय काँय करै छै कथी भेलौ अरे हमी करै छियै काई काई मतर के बात काई काई कैला नहीं लगतो नौकरनी बैठल है मलकाइन सब सुतल है मालिक सब अरे टाइम भऽ गेलै उठऽ के से तू काँय काँय करै छै नहीं नहीं अखनी 11 बजलो या कहाँ भेलो या टाइम एक घंटा और सुतबी तब ना 12 बजे उठबी गे तोरा था है हो हम 12 बजे उठै छी तोर पुतहुओ 12 बजे उठ्यो तऽ 12 बजे तऽ हम अपने उठ जाब तू कैला हल्ला करै छै जो न तो हम एको हफ्ता से बर्दाश्त कर छु बुझलिए तोहर चाल छलो 12 बजे तक सुतै के तू मरद पुरुख छी आ ओकर लगभग कनिया आयल एको हफ्ता नहीं भेलै या ओकर ई कोन चाल छियै गे तू कने आराम से बात ओ नींद में ही ओकरा डिस्टर्ब होत होते बुझले हमर आदत ओकरा लागि गेल है ओ सुतते अरे एकटा बात कह त उ कोन पहाड़ ढाहे है जे 12 बजे तक सुतता कोनो काम काज घर में नहीं है बेटी पुतोह के इहे लक्षण रहै छै काम काज नहीं करे है भरि रात मोबाइल चलबे है 12 बजे तक ली आधा रात तो ऊ कामे करे है आ आधा रात अपन सुते है तो आधा रात दिन में कैला जगते आधा रात अपन सुते के अपन हमार बिता तू जो हमरा ले बेसी नहीं बात रे रे सुन ना खाना पीना नहीं खेबी खाना बन गेल हाँ नहीं बनल है तो नहीं बनल है खाना तो खाना बनै है तो हमरा उठा दी है अच्छा तो हम खाना बना देबो आ तब उठा देबो चाटे ला ना हाँ लेकिन ए जब कर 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 नहीं कर माई कोनो जाग देते तो हमरा दाग देते अरे बोह पोसा तो एकटा बात सुन ले बुझली कि ना नहीं बनतो खाना आ नहीं जब हम उठबै ला आ नहीं खइह तो कहे, तू छोड़ ने दे कहाँ कहै छु तोरा हमारा नोइला हमरा भूख लागत हमरा कन्या के भूख लागते अपने बनेते हम दुनू प्राणी खा लेब। केहन भऽ गेलै निर्लज्जा जो ना भुखले रह सुतल रह खाना जे नहि बनेबै तऽ हमर छोटका बेटा एतै पढ़िके तऽ ओ कथी खेतै खाना तऽ बनबैए पड़तै जाइ छियै बना दै लए एकरा सबके कथी है ई सब तीनो बजे बना के खेतै तबो हेतै लेकिन हमर बेटा पढ़ि कऽ अबैया ओकरा भूख लागि जाइ हमर घरवला हमरा साससँ लड़ै छै हमर घरवला तऽ हमरा कहलमे हब कि नहि ओहिसँ बेसी हमरा कथी चाही एहन घरवला तऽ नसीबे वाली सबके मिले है हम कतबो कुछ कहि दै छियै तऽ मर्दबा हमरे बात करै है अभी बुझाय मायके दिल थरका कऽ चलि गेलै हम कहलियै हम 12 बजे उठी चाहे हम 5 बजे उठी हमरा मन के मर्जी से मर्जी हाँ हमरा भूखे भूख लगते अपन कऽ कऽ खै हम बात नहीं बाजू आको के करा हाँ हाँ माई बनेतै अपना दुनू खाए खाइ हाँ कल उठ जेतै राति में हम बर्तन केला माजे चलि गेली खाली बूढ़ पुरान तू मरि गेली मरि गेली हमरा ओ बूढ़ पुरान नहीं चाहिए हमरा ओ पुरान दूरे भऽ जेतै हमरा नजर से सेहे बढ़िया रहतै हो ना अब हम एकोटा काम नहीं करबे सुतू आ एक घंटा ओहनो लगती खाना बनावे में एक घंटा कथी भुला आधा घंटा में हेतै तऽ भुला हेतै तऽ खाना मांगबो करतै ने ये तो किनका देर नींद भुला पूरा खे कर लै छी भुला खेतै आ बोले से कर भाई हमहूँ छी भुखले तुरंत कहतै लान भैया खाना अपने में अपने में छड़ा खिया देतै हमरा काका छथिन काकी घरे ने ए बौआ ए भौजी हाँ कह ना काका नहीं है घरे नहि बाबू गेल खेत दिसन धान तान देखै लए कोनो काम यऽ से बाबू साहब की काम रहते बौआ हम तो परेशान छी परेशान छी कथी भेल अहाँ सबके एक हफ्ता बियाह कयल नहि भेलै आ घरमे लीला शुरू है लीला सुरे झगड़ा लड़ाइ करैया झगड़ा लड़ाई करतिए बजतिए भुकतिए तो न कुछो नहीं करे खाए है सुतल रहे है और बढ़िया है ने कुछो नहीं करे है तऽ दोसर के पुतोह तऽ अबिते मातर हुम हुम लगे है से बात नहीं है आब कहियो कोन पुतोह 12 बजे तक सुतल रहे छै घर में आ के काम टहल नहीं करे है 12 बजे तक सुतल रहैया 12 बजे तक सुतल रहे छै हमर छोरा के हिसका है सुतै के छोरा लाटा लाटा ओकर बहुओ सुतल रहे छै ओ बात सब कथी करै छी आब जर जुआन है अखनी तऽ होतै सुतल रहै नहीं नहीं हम एकटा बात ठीके है जर जुआन है ना लेकिन पुतोह के मन में तो कम से कम अपनो विचार होबाक चाही ना जे हमर सासु के हमरा बना के दिए खाइ ले ठीक हम एक दिन देली दू दिन देली कहै नहि छै पुतोह के कहली थोड़े मना कर दे है थोड़े कहै है हमर घरवाली के नींद डिस्टर्ब करते रात के कहाँ दिन मोबाइल चलबैत रहै है तऽ कथी करबै जब ओकरा वएह मन है तऽ ये बौआ कथी करिए आब हम बियो शादी करबा के तऽ बुझाइ फँसि गेली ये बौआ ये कनि कम से कम रूपचन माँ के अहूँ सब समझेबै तऽ होतै कि नहि तू घरवाली के समझेतै आ हम कुछो देखियौ बजै छियै देखियौ भौजी आब ओ जर जुआन है हमहूँ जरे जुआन छी दूटा बात समझेबै ओहि लागल के हमहूँ लगा लेतै तऽ तोर लोजी करऽ लगतै दू थप्पड़ पीत लहरतै तऽ मारि देबै तऽ बादमे फेरो अहीं पलटि जेबै कि बौआ मारि कैला देली ये बौआ मारै पीटै वाला बात अहाँके कहाँ कहै छी भेटत ना तऽ समझा देब। वएह बात अहाँ भौजी बुझै नहि छियै आब ओ हमरा लग कहतै तू तोर लोजी तऽ हमरा पीठ नहि लहरतै ओकरा देहमे खून है हमरा देहमे खून नहि है कनि स्थिरे से समझायब कनि अच्छा ठीके है तऽ हमरा नजर पर चढ़तै कखन तो ने तऽ समझा देबै बुझलियै होतै ओहि खातिर काका ले आयल छलियै कहलियै काका आब जर जुआन धिया पुता रहै बियाह दान करा देलियै तऽ ओते झेलही पड़त बुझलियै लिए जाउ किया नहि गेलियै कोन जमाना भऽ गेलै हमसभ 5 बजे उठि जइयै काम काज करै खातिर जा कथू नहीं है खा के तो छोड़ देना है ऐ बाबू बुझाइ कते खा लेली से पेट फूलल बुझाइया हाँ पेट फूलल बुझाइया टेंशन करू कनी देर हम चाहे दे बर्तन हड़बड़ाबी हड़बड़ाब नहीं दे अपना सब तो जमे खा ले लेला ओकरा बेटा ला नहीं हिस्से माई फेर दोसर के लाग देती ना हाँ कतबो कुकर धन माने के टेस्टी तऽ छलै भेटती है टेस्टी छलै आ टेस्टी रहे तऽ माय हमरा लेकिन बड़ निमन माछ बनेने छलै नहि टेस्टी अगर गुहर हो तऽ हम खा लेबै शुरू में से सब भात खा गेल कुकर लगा देने देखो भौजी भौजी छियै अरे सार देखे नी छोकरा हवा दै छियै आ कहलियै खाना नहीं है क्या सठि गेल है है हम क्या नहीं गेलियै खाना के गारंटी हम सब लेने अरे तोर आँखि खराब भऽ गेल हा नहीं देखली है कि नहीं हौ हमरा केला मोतिया बिन होइत देखली तो ओहिमे खाना नहीं छलै अरे नहीं है तो नहीं तो तो चिचिया छै तू केला भौजी भौजी चिचियाइ छै एला भूख लागल हब तै लागिया तो जो न तोर आदत पड़ल माय ला चिचिया की हाँ। हमरा और ला नहीं हम दुनू अपन क के खैली अहाँ के गारंटी नहीं लेने छी आइ होई क के खेलको भात ई हमरा बड्ड भारी बात कहि देला कहिए देलक की सार तू जज छे रे हाय से तू हमरा पूछे छे खेलही कि बनेलही कथी सब रे चीज पूछते और लोग जवाब देते रहो जा माय ला जा कहिया से खाना बनाबऽ लगली हौ चल सार सीधा नो एंट्री करबो हल्ला करे ई सब सब दिना तऽ माय बनबै छली ने देखियो देख भुला मारे नहीं छो तोरा मार चलो कहाँ छी रे कहाँ हम बाप ने बहु के बेना होके छी त कहाँ मारे छोकरा हम लेकिन माय हम पढ़ के लिए खाए लागी नहीं है सब चाट पैस के खा लेने हो गया चाट पैस के खा लेना है हाँ ओहिमे नहीं कथू तऽ कथी तक छी ओहिमे बुढ़िया तू चलू ना सुत के ये पेट बुझाय के अरे बीमारी वाला जब कली बहु कर के तो खाए ला तो कल हमर बनाल खेलिया कल हमर बनाल खेलिया शांत शांत चुप हमरा भूख लागल छल हम दुनू प्राणी खा लेली जब बेटा के कह दियो ओते टेस्टी तू केला बनेने छले हमरा बेसी के खिया देलक निर्लज एको रति लाज नहीं होया हमरा लग कथी से फायदे छलिया कि हम दुनू प्राणी खाना बना के खैलिया आ बनेने छली माय सुनै छियै रे रे मार दा देख कथी है? माय त के तू बनेने छले त हमरा अधिकार नहीं खा क्या हाँ। नहीं तो अधिकार है तो चाट पैस के खा के अधिकार है हैं जे हमर पैर केले से खेबे नहीं करल आ सुतलहा लोग सब खेलकै ये चाट पोछ के नींद बेसी लागल छल, भूख बेसी लागल छल, भूखायल छली, खा लेली तऽ आब कथी तोरा मारबे काटि के फेंक देबे। ओहो अहाँके बेटा, हमहूँ अहाँके पुतहु आ ओहो बेटा, हम दुनू प्राणी पेट भरि के खा लेलियै। अहाँके कतऽ से नीक होइ जाइ कि भने हमर बेटा पुतहु खा लेलक, ओकरा कहियो के दे सकै छी कि नहीं नहीं, तू हमरा एकटा बात कहत माई, परसू हमरा बहू के रहे मोन खराब। हाँ। हमर बहू खेलक नहीं खेलक। भूखले रहल ओहि दिना, ओहि दिन के बकरा आइ खेलक किया तऽ? वो कनिका ए, चुप, तू बेसी सफाई नहीं दे। अरे आ जब तू सब खा लेल हा तो ये गोरा घर में भूखल है, पढ़े ले गेल है, तो वो तो तोरा रंग नहीं छला, निर्लज्जी छ बना के धऽ दैत हा। हमरा भी ओते रंग नहीं, हम खैली आब हम जाइ छी सूत। अरे एकटा बात कोनो काज छियै, कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी, सुतल जाइ छी, जाइ तऽ सुतल केना जाइ छी, जाइ ना। गे अपना घर में आराम करने जाओ, खेली पी कैला ककर नौकर छियौ, ससुर के नौकर छियौ रे, कर कर के देबौ आ तू सब चाटबे आ टांग पसार के सुतबे। छोड़ टेटिया ही न टेटिया दी बूढ़ पुरान है। चलू कनिका दिन हमरा नहीं दे ओते मन से मांस भात तोड़ब आ सुतब पलंग। हाँ देखै छी यो सार बेटी चढ़ेने हो भैया के, ताहि दुआरे भैया के मन चेंज भऽ रहल हौ। गे गे धनकाइन का बेटी ए! नौकर चाकर रखना हो गे, गे, गे। कर के देता गए गए कथी तोरा साहब हमरा बात नहीं करे क्या, हम चलली ससुराल। जोरे जी जो तोइला जो तोइला जो मार कहै छी कह दे हमरा घर लाके मार नहीं सकले, मारते कथी यहनी अन बेटा चाहबो न करी बदल खसुआ कोढ़ी वाला नहीं तन मोगियाबा जो न जो न देखै छी कते दिन सास ससुर खियाबै हो, एहने एहने निर्लज्जा निर्लज्जी सब घर में कलह मचा के धऽ दे। रे बेटा तू चिंता नहीं कर, भूख लगल हो बेसी। हाँ हम हाल दबर बना दै छी बुझली, एक साइड भात रहा छै, एक साइड तरकारी, बट तू बट जल्दी से ना कनी बना दे। यौ अर्जुन, अहाँ हमरा से कते प्यार करै छी? देखी तऽ कते प्यार करै छी। हाँ, कहू ने। अत्ते। अतने? तऽ अत्ते भेल, अत्ते भेल, अत्ते आब तऽ भेल ने बाबू। जहिया हम कटुए पानि पेर के घूमै छलियै तहिए से अपना सब लव करै छी बुझले। आरो कुछो पूछऽ के है तऽ पूछ लो। हाँ एगो चीज रहि गेलै। कथी पूछू? हमरा ला और कथी सब कर सकै छी अहाँ? यौ बाबू अहाँके लागी तऽ हमर जान हाजिर है। अहाँ एक बाजी कह के देखू, हाथ छाती में घुसा के आ दिल निकाल के देखा देब, आ वहू से जे नहीं होत बाबू तो चांद तारा हम तोड़ के लऽ आयब। चांद तारा तोड़े है, एहने एहने छड़ा छोरी बियाह कऽ ले है तऽ घरवाली जाके बाप मतारि के हड्डी तोड़ऽ लगे। ए अहाँ हमरा सत्ते प्यार करै छियै? अहाँके नहीं विश्वास होइए? रे। हाँ कह के तऽ देखू, जान नहीं दऽ देली तऽ हम नहीं भऽ गेलै विश्वास। तोरा जान तऽ दिही पड़तौ पलटुआ बेटा, आ जान तोरा डायरेक्टे नहीं दिअ पड़तौ, तिल तिल कऽ कऽ, बुझली कि नहि? हो जान दू चाहे मार दू, एना केला बजै छह तू हौ? रो ओना देखलियो तऽ हमरा बजा गेल कि, लेकिन चिंता एहि बात के है कि एकटा गुलाम बहू के गुलाम और बढ़ि गेलै टोला में। ओ के गुलाम हौ? के बढ़ले या? नहीं बनल छै अखनी, लेकिन बनबे, जेना रूपचंद बनल नहीं है ने तेहने तुहू बनबे। आ जा जा बनबे तब कहिया। आ हे पलटू के हड्डी तोड़तौ काल्हि के दिन में, वएह देखी तो। आ नहीं जे बनलियो नहीं तऽ उहे पलटू से तोरा हड्डी तोड़बै बस बुझला। यौ अर्जुन सार भैया नहीं तन एनी एनी मासा के छल गौ? दे भैया है एक नंबर के खच्चर है, हमर सपना तोड़बा दे लगे एगो काल्हि। हो ना तो भैया है तो बाई जी। चलू मूड खराब भऽ गेल। हम दोनों हैं अलग अलग, हम दोनों हैं जुदा जुदा, ओ ओ ओ ओ ओ ओ, जाए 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 एक बार जो जाए जवानी फिर न आए, हो, हो, जवानी फिर न आए। अस्थिर हो ना, रुको कनी। लोग सब देखै है। ससुराल आयल छियै कनी तऽ हल्का नहीं मस्ती तऽ केना बुझतै ई गाँव के जमाई आयल है। हल्का मचि गेलै सब छत से तकिया। जवानी निर्लज्जा के जन्म केना कूदी, निमन निमन दाना पानी मिलबे करी खाए तो कूदबे करती न। कहिया देती अपना घर मोर मजमानी एक दिन दू दिन लाइयो आ तो बैठल ही के खाई, कोन कोन सोची अपना बारे में। चीर के देख ले ओ बात छोड़ दो, बाद में हम करेगा चीर भी अहाँके लागी। कथी कहलियै? मम्मी जे खसी के मांस से बनबै, हाँ फिल्ला वाला, हाँ। फिल्ला साइड के कुकर में धऽ के। हाँ ओ तऽ हमर माय बनबै। सर के हम हड्डियो चिबा जाइ छी। कहिनो बनबो। आहाय। मत कथी? अब राति माछ खेली दाइ माछ या निकल माय चले एली। आ कहले बेटी, हाँ। कहिया देबी तो अपन ससुराल? कैला ओना बजै छी माय, भारी लागि गेली। हो गई माय, तू ये कथी बजै छी, कहिया जेबै? गे बेटी, तोरे भलाई ला कहै छु तऽ। आँय? कथी कहै पूछू न कोइ। कथी कहै छी, खोलि कऽ कहि न गै। गे बेटी देखी, तू ओतऽ बैठल छी, एतऽ बैठ के खाइ छी, ओकरा सबके कते आजादी है, बिंदास नि फिकिर बनबैत होतै, दुनू मताई बेटा झरकबैत होतै आ खाइत होतै। आँय, तू सुन रहबी होले तब ने होतै कही तऽ। हाँ, सेहो सेहो बात है नै। आ जते जे है धान चाउर जते सब अपना बेटा के खिबैत होतै, निमन निमन माउस सब लाबि कऽ। आ भोला के है के मुर्गा पसंद, सार खाली मुर्गे खाइत होते। मुर्गो खाइत होत मेजमान, आ धान चाउर जे हबा तोरे तोरे बेच बेच के बुढ़िया ढोआ कोसलिया करैत हो। हाँ मम्मी, सही बात कहै छी। हमर माय तऽ सोचे लेने है कि आब ई छड़ा के बियाह शादी कर देलिए, ई छड़ा कमेते तऽ हमरा देत नहीं, देत। तऽ भूले के सब जवाब बुझाइए देते। देतै ना मेजमान, दऽ देत, दऽ देत, अहाँ जाता रहबै ने तऽ दैए देत। आ सर संपत्ति जे कहूँ ओकरा नाम पर पूरा लिख देलकी तब? तऽ लेखे देतौ। हमरा बजै छै चलि गेलै तऽ अहीं छौ बैठल ने, 4 दिन से तऽ अहीं खाइ छी ने, हम अहाँके कहै छी चलू। हे बड़ बैठ रहली बुझलियै गै माय। हाँ, सही बात कहै छी, एहि लए रहैके कोनो फायदा नहि है। जाइ छी आ ओहे देखै छी बुढ़ियाके, कहि कऽ नहि जेबै, चुपे चुपे जइबै आ ओहे के करनामा सब जे देखबै ने तऽ बुढ़ियाके कहबै। हम तऽ मम्मी मारियो के खाइ छी घर में, मारियो के माय के मारऽ पड़ै छै, भुल्ला के मारऽ पड़ै, मारि पीट देलियै सार के, हम भरि इच्छा खैली। बढ़िया करै छी मेजमान, जे बात से नहीं बुझी ने तकर लातो से बुझबऽ पड़े, भने मारि पीट के छीन के खा लू। वहाँ तऽ अहीं के बेटी कहलक कि 4 दिन चलू हम नहिरा, ओहि जे शांति से बैठब खायब आ तकर बाद आयब। हाँ, बुढ़िया हर हर करी घर में बहुते। गे बेटी, बुढ़िया जान जान के हर हर करी हो ताकि दुनू भागि जात ने तऽ हम टांग पसर के खायब आ सुतल रहब। हाँ मम्मी, सही ओहि बात। दुआरे नहीं तऽ हमर मतार कहियो हमरा से लड़ाई नहीं करऽ वाला आदमी हमरा हम हम कऽ के बजे। तऽ यहाँ का छोड़ै छी मेजमान, हम मारू पीटू झगड़ा करू। आब नहि छोड़बै, एते दिन से ओकर बेटा मात्रे बजै छलै, हम चुपे रहै छली, प्यारे से कहै छली बूढ़ पुरान है। आब तू देखी ने हम कथी करबै, चलू तऽ ये। से बात नहीं, अहाँ के बुद्धि कम है, अहाँ इनार के बेंग बनऽ चाहै छी, इनार में रहबै तऽ थोड़े दुनिया में घूमऽ पड़तै। आब हमरा आब टोलो पड़ोस में हमरा घूमऽ पड़तै, आब हमरा हर जगह नजर माय करऽ पड़तै। ठीके है, करऽ पड़तै। तू भने दिमाग खोलि देले हमरा दुनू प्राणी के। जाइ छी आइए। हे आब माउस खा लेतै। आ एगो बात आरो मेजमान हम कहि दै छी, सिखा दै छी अहाँके माय जानि के जायब ने आ कमाय ला, जे कहूँ कहता कमाय तऽ उहुं, साफे कमाय ला हिलब नहि। कैला? कैला छोटका बेटा नहि कमैते, अहाँ केला कमायब से कहू तऽ? हाँ। अहाँके कोन 10 गो बेटा बेटी हब अभी तक? सार लेकिन फाँट लगा के खाइत रहे मम्मी। हे मुर्गा के मांस लाब तऽ खाली हड्डिए वाला कहत हमरा, बोलू दे, आ गुद्दा वाला देली तऽ कहलक सार दाँत ने बोल फूँचि जाइए। तब अभी खैबे करे फाँट लगा के, कमेबो नहि करत आ जते कमाइब अहाँ से सब फाँट कऽ के लऽ लेब। हाँ, लै पे दे तू, बुझलियै तऽ अपन दिमाग लगाओ। अहाँ आर लेकिन हमरा भगवान छी, भगवान जी के अहाँ हमरा बुद्धि देली, हम जते कमैली अखनी तक एको रुपया जेबे में नहि बचल। से सेहे बुझियौ अहाँके माय सब ठकि कऽ लऽ लेलक आ सब कतऽ गेल? हाँ। छोटका बेटा के पढ़ाई लिखाई में ओकर यश मौज में। हाँ, बोलो हमर बेटा बोलू खैती ना। मम्मी आई साँझ साँझ ने गाड़ी पकड़ के चल जेबै, ताले तक तू 2.5 घंटा बाकी फिल्ला। साँझ तक? फिल्ला तऽ भेटती ने खसी के अखनी भुजौटा खा के लाग चलि दही ना, आई माउस खा के चलि जाइ छी जब जाही के हेता। जेबै। लेकिन हम नहीं छोड़बै आप। चलू चलू घर में। होते होते या माय, आनि या। देबौ मौस। सुन, ओते सिखा पढ़ा देलियै तैयो चलि जाइ छी माय से नहि कहतै, मौसे तोड़ि कऽ जेतै। ठीके है, आइए साँझ भरके बात बना दै छै, चलि जेतै ने तऽ भऽ जेतै। कतऽ जाइ छियै तऽ धरफड़ायल? ये बौआ, तरकारी लाबऽ जाइ छियै। ए तरकारी लाबऽ जाइ छै? लेकिन एकटा बात भौजी। कथी? कए दिनसँ टोलामे रूपचन माँके नहि देखै छियै। कतऽ से कतऽ देख है? कतऽ से देखबै? आँय, रहतै टोलामे तऽ ने है, ससुरारिमे, ससुरारि ओकरा न है। ए ससुरारिमे गेल है क्या? हाँ। ए, आब तऽ- ओतऽ गेलै पेट भरै खातिर, बात कहलियै ओहि दिना तऽ। तब तऽ ठीके है, लिअ ने, अहूँके टेंशन कम है, कम से कम ससुरारियोमे तऽ खाइ है ताले पेट हाँ पाले है। हाँ ने हमरा टेंशन बड़ दूर यऽ, की कहू, बचा के खा लेने छल दुनू साँय बौ हमरा। हमर बेटा एकटा है हमरा लगमे, उहे बड़ नीक। हाँ, ओकरा निम जिका पढ़ाउ लिखाउ, बुझलियै? ओ कम से कम अहाँके होत ने, ओ तऽ बुझलियै अहाँ हाथसँ निकलि गेल, बुझलियै ने? निकलि हम गेलै कथी बौआ। कहै छी, आब अबैया ने, हाँ। ओकरा भिने कऽ दिअ। भिन हे बा, केना अखनी भिन्न कऽ दियै? अखनी पोतो पोती ने हमरा भेल है, नहि भिन्न करबै अखनी हम। ए भिन्न नहि करब भौजी, बुझि गेली पोता पोती नहि भेल है तऽ कम से कम जे खा कल दै छियै आ खाइए दुनू प्राणी तऽ खेनाइयो तऽ बन्द करू। हाँ हाँ से बोलू एते कि नहीं हाँ। से कहबै से अपन अपन बना के खो हमरा हाँ, कोनो तऽ माने भेलै। मतलब नहीं है हाँ, भेलै ने तऽ नौकरनी जी के अहाँके तऽ नहि खटऽ पड़त ने हाँ हाँ से नहीं खटऽ पड़तै हैं? कथी भेलै ससुराल में बास नहि भेल बुझाय बेटा के बास नहीं भेलै ओनहर देखियौ ने ओनहर टेंशन हम करा लै चलि एलै, घर चलि एलै, आब ठंडाइते रहब अहाँ ए रतनमा ए देखिए देखिए टेढ़ी है ना ये ले कि नहीं सब गुमाम झाड़ि देबै हम खायल गने हम्म खाय नहि देब नहीं खेनाइ बंद कऽ दियौ आर के अपने मने सुझेतै भक भक देखलियै मतार के नहीं देखना होते उ बटोकबा केलकै या आइ जाओ, गुमान जाओ, से मातले जाओ जाओ जे कहलियै से ध्यान देबै तरकारी लाबि लिअ जाओ होते कते बढ़िया गुड़िया है रे बा, ससुराल गेल छलियै तऽ हमरा कथी कहै छै ससुराल गेल छलह तऽ कहलियो खाना खा लेलियै खाना खेलिए कि नहि खेलिए ओहिसँ तोरा कोन मतलब ससुराल में खाना नहीं देलको खाए लागे आइए अइला खाए अरे ओना केला बजै छै भोरे भोरे निकल लिए भोर ने केकर खाना बनल रहे रे उठैत रहै खाली अहाँ तऽ बजबे नहि करू रग नहि हवा जाउ ने बना लू ना आ खाएब रे केना बजी चढ़ि के रे। देखियौ ने रे तू बनबै छी साथे बजै छी चढ़ि कऽ माय बनबी है नहीं माय हमरो है ने हमहूँ ओते चढ़ि कऽ तोरा हमरो बैठ साउस ने घर ने अबिते मात्र हर हर खटखट नहि रूपचंद जखनी एलै ओकरा तराक सिना भोजन हाँ तू अथी छै आइ परोड़ के खाए तरकारी निक लगतो परोड़ के हम क्या दिन से परोड़ के कहै छु निला परोड़ तरकारी हमरा नीक नीक लगैया तेरा नहीं लती परोर हो हम ही करे लावे लागी हमरा नीक लगी ते दुआरे हाँ करेलो लेन छियो ना ये माय कते दिन कहने छी तीत तरकारी नहीं लाओ करैला कहूँ खाए वाला तरकारी है नहीं उठा कते दिन कहने तोरा और खातिर हम नहीं लेने छी देखी ए बुझलिए बुझलिए कि ना अपना खातिर लेने छी अपन बेटा खातिर लेने छी तोरा आरके ठिका नहीं लेने छी हम कैला हम सब कथी छी रोड पर का फेकल आइ हम सब घर के लोक नहीं छिए कैला चुप हो ओते दिन चुपे छल माय हम तोहर बेटा नहीं छियौ अच्छा की तऽ एहि बेटा के लागी तू परोड़ करैला ओकर फेवरेट तरकारी आँय हमरा लागी कथू नहीं ई बेटा अखनी हमर जिम्मेवारी है तू नहीं छा तोरा बियाह शादी कर देलियो ना भार हमर उतर गेल एकरो बियाह शादी कर देबै ना तो हम भार उतर जे ए हे ओते हमरा ले तू ओते ज्ञान नहीं बांट हाँ। बियाह शादी कर ली तो कथी हम कथी किन लेली हम बिल्डिंग खड़ा कर बियाह लेली शादी हम कर लेली तो ई एकर बेटा नहीं है हम कर्जे में डूबल छी अखनी हमरा एक रुपया नहीं है कमेने छी से एक रुपया नहीं तोरा के देने छी 100 रुपया कौन रुपया देली हमरा आय मनो छ 10 रुपया देले माइला बाप भेजे हो तो से के तरकारी तीमन खाइ छी थोड़ा के पढ़बै छी आय अपना बियाह शादी गेली अपने मुड़े ले आय घूम फिर के मारो साहने हैं ओकरा जे मारले ने तो मुंह रंगा देबो एक बात सुन ले तोरा के खाय कहौ ना तो घरवाली के कही कह के देतो खाय ला आ खो हमरा कोनो माने मतलब नहीं है देखै छियै हम आब करबै तब कहाँ तोरा खैबी हाँ अहाँ केला करबै करते ऊ बजले हाँ, बजले करही पर- करे पड़तौ तोरे हाँ जिंदगी में नहीं सोचिए बुझली कि नहीं क्या कर ली छोड़ ले छोड़ दे, छोड़ हे मायने देख देख माय कह देलियो हम हमरो काल सवाल भऽ गेल छोड़ हमरा अपन कनिया बने तरकारी बनेते रखो ना ढोआ हो ना कहीं सास नहीं देलको ढोआ जो नहीं कहीं किन के देलको नहीं छले हमरा सासल ढुआ नहीं देलके ढुआ हम बाद में किन के कभी ये खेबी लुते छुछि लागि गेल हाँ देली तू दियो ना ए, माय गई! ए, माय गई! ए, माय गई! सब खून कर देबो सारे घर में हमरा कतौ नहीं है हम नहीं कमाई छी त हम नहीं खाओ रे लकवा वाला कमाई छ तू आय दुनू टा बियाह कर देलियो एक रात कहियो के नहीं देते हमरा खाय ला आ 10 गो खाय ले देबो कर कर के हां बर्तु बचे बर्तु बचे अरे छोड़ ना गेली हां छोड़ चल याद हम आ कह दै छियौ सुन खाना तू बनेबी आ खेबो हम दुनू प्राणी बुझले मेरा ध्यान लगाओ रेबो हम कनी आराम करे छी ससुराल से आयल छो अखनी चलता सार तेना बुझाई विदेश से कट के आयल है तेना धाक धमकी चलबी है अरे बेटा बर्दाश्त नहीं करबे आप कौन चल दबा चल तू अच्छा। चल ई कोई फुटा लकवा वाला काम सरकार ने लगिया अपने मारलक ये। ये दीपक बुआ जी ये आ तो कनी बाहर आ। कथी भेल भौजी, केला कनै छियै? देखै छी आ कहलियै ने खाय लए नहि दैया। हाँ। कहलियै अपने बना के खैया से मारलक, नार सरका देलक ये। ससुराल साहब के मात्र अहाँके पीटो देलक? पीटो देलकै, कोन मोहनी मंत्र मारि देलकै से नहि जान। अहाँके हम कहने रही कि ओकरा भिन्न कऽ दियौ, तऽ अहाँ कहली बेटा है केना भिन्न करबै, तऽ आब खाइत रहू हुमना के मारि। ये बॉय आब हमने मार के चलू बिने कह दै छियै, हमें तऽ नहीं समय ते कसम के कम नहीं रहो। ओ मारलक वा? हाँ, हम गेलियै माय के छोड़ाबे ने मारे चले तऽ हमरो मारलक अंधुन। चलू चलू ओकरा चलू। अरे क्या है? एकरा छोड़बै। चल लहरी है कि ने? सुनो बोला। आँय? सुनो न भौजी, अथी तू जो आ वो मुखिया का क्या? हाँ। आ वो टुनटुन का क्या? हाँ। आ टुनटुन का क्या? हाँ। आ चॉकलेट सन का क्या? हाँ। आ ओकरो धली है, वो पलटुओ के धली। होते नहीं करना, हम अइली चटे में। हाँ, हम ताले हम बात करै छी छड़ा दे। कतऽ छी रे? तोरा सुझाइ नहि छियै की? क्या में गेली कैला लऽ के जोगी। अब बुआ देखियौ देखियौ मतारी के मारि के बड़ मन शांत ए। हो मिल गेल। कहीं ना कहीं ओना जेतौ। कनी ना घुसै जा हल्का। की बात है? ए, सटि जाय। जाउ ने ओहि कत्ता। तऽ एतऽ यहाँ ने रहू मौगिया जी का। ए तोरा की समस्या हो? कैला तोरा घरे एली? रे तोरा बात करे के तमीज नहीं है की होबो से नहीं बुझै छियै? ये बौआ मती से नहीं गेल है, नहीं बुझै है के हेतै बाप पितिया, सब कुछ बिसरि गेलै। ए बुढ़िया तू चुप। ए, हमरा से बात करना। अब बोला ना कथी का बात करे के है? नहीं, की नहीं। बात है? नहीं नहीं एकटा बात कह तू, मतारी केला पिटलही है, कथी गलती केने चलो बताए रे। तू के छ पूछा वाला? तू के छ पूछा वाला हमरा तू? क्या है पड़ोसिया है से नहीं था। हाँ ये पड़ोसिया है तो अपना घर के झगड़ा जाओ फैसला करेला, हम नहीं गेलियै ओकरा बोलावेला। रे हमरा घर में तोरे जी का झगड़ा होय से हम अपना घर में जाओ फैसला करेला। हे हमरा जी का झगड़ा नहीं हुए ना तो जा चुपचाप आराम करिया। ए रहो, उल्टे तू मतार के पिटने चाहिए आ उल्टे तू यहाँ शान सब बजे छी कि आराम करगा हाँ अपना पिटने घर छी। में। हाँ पिटने छी। तू कथी कर लेबै? कथी कर लेबै तू हमरा? रौ, अखनी जे टोल में के जे लोग चलि एतौ ने आ 10टा छड़ा चलि एतौ ने तऽ पाँती पाँती दागि देतौ। जो भाई जो ना, जो ना केकरा कोन बाप के बोला के लेबै, जो ना केकरो से नुकसान मानले डरे है। बुद्धि हरा गेल। हाँ हाँ हरा गेल। चुप। कोई के हाथ ना करो, दिमाग नहीं। हाँ रे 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 काका को मार दे। कथी? तोरा देखलियो। कथी आप? कथी बुझै छी? रख, तोरे हो बाबा रा। आ रे रे तोरे हो बाबा। तोरे हो बाबा। तोरे हो। कथी है? तोरे बाबा। हाँ? हे मतार के पिटबै तोरे रे, कथी बुझै छी? कथी तोड़ दिया? हाँ? रे, छाती तोड़ दिया? हाँ? बड़ हम कर लिया। हाँ, घर में भौजी। एकर गर्मी उतारै छै, ससुराल से गर्मी लगा है। बात तो समझियो ना कनी। उठू ये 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 उठू ना ये ये हम हमरा घर में उठू ना ये हम लोग सब जाओ ना। बोलाओ। हमरा घर में के मार देलक ये बुढ़िया मौगी, हमरा घर में के मरवा देलक। खिबै छी तो बाबू खिबै मारी। ये उठू ना ये हम लोग सब जाओ ना। हम कहते चुप। बेसी गर्मी हाथ ले माता हमरा मारी त ले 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 मारी मत ले ले मारी मत ले मार। तो ओना नहीं करो, जाओ ना भौजी यहाँ ले ले मारी ले मारी। ओना नहीं करो तुम कह देलकी। तोरा बुझा सब धन बाइसे फसे जी रा। नहीं नहीं एकटा बात हमरा तू कह, तू तू कथी समझ के मदार के पिटलै आबू तो जवाब दे। ओ काका हाँ हमर छाती टूटले कि नहीं टूटले? नहीं हो टूटल, बोल ना आप टूट जे तू आज बदमाशी करबै त आप तोड़ देबो हम। काका हटा आय काका हम पूरा बदमस्ती कहियो नहीं कर लिए। हाँ त ससुराल में कथी मोहनी मंत्र लागि गेलौ? ससुराल में मोहनी मंत्र मार देलक हमरा। कथी कहलक? हमर सास। हाँ मोटकी तोहर सास कह ना मोटकी जे हो बड़ी जोर से तू हुमच देला जाओ। अरे नहीं ओते नाटक कर, सच सच बता कथी बात है? हमर सास कथी कहलक से मेहमान आ कमाई छी अकेला आ खाया घर ने बुढ़िया भुल्ला सब आ एको रुपया नहीं बचिया एना करू मेहमान अब ये सब नहीं बचाब तो बर्बाद भ जाब ए तऽ बचबै छली तू बाप कमाइ होके तऽ बाप जोड़े छी तऽ कि तू जोड़े छी तऽ छी ओना तऽ हम कहियो नहीं सोचने छलिए लेकिन हमर साउस एते पेलिया पेलिया के कहलकै जे हम इएह सब कहने हतो कि अखनी कमेबै तऽ भाइयो फाट लऽ ले ऊ पढ़ै लिखै हाँ, इएह बात सब कहने हतो ने या ना सब बोली ना कथी सब बदलेगा रे ऊ कथी बोलतो हम बुझै छियै तोरा साउस के तऽ बुढ़िया हमरा घर वाला के खाय के ला नहीं दै है खाली बेटे ला सोची छोटके ला एक रति लाज बिजनी केहन के जन्मल है नहीं है आइ बौआ हम ही सब दिन ये कर कर के खाए हमरा से आंदा ना हमर पुतोह बना पुतहु के केला खाला केलकै पुतहु केला केलकै दू कर दऽ देते दू भर साँझ बना के खाइ ले तेला केलकै ना आँय? कहे केकर सुन तऽ तू आँखि पसारि के देखी तऽ टोला में केकर पुतहु ने खाना बना के दे साउस के हमर बहू कथी कहे बोलू माय जब तक ठेगरी तब तक बोलू करते धरते की ई, सा ठेगर है का ई ठेगर है कि या हो या ई है ठेगर ई दे तो बना के खाइ ले ये खराब बुद्धि हमरा सिखा सिखा के हमर दिमाग खराब कर हमरा दिया फैसला कर के जाओ बुझलिए हम एकरा आर संगे जरे नहीं ना, रहबै नहीं गई। बिन बिन कर दियो हम भी नहीं होबे हम के अपन करू, अपन एना करू। खैते ए, हम एना जेबे करू। विदेश काका जेबे विदेश चलि जेबे कथी हमरा नहीं सुने हे देखिए मिल बाँट के रहू हम ही भनसा करब अपना के एको तऽ काम नहि करऽ देब बुझले कैला भिन बिना झोप मर्दा के पठबै छी विदेश कत्ता एते बुद्धि कत्ता छलै के धजिया बेटी आइ मार खुआ देली हमरा बेटा से आब बुद्धि से खोले हमरा मार के हाँ, आइ हाँ, ओकरा भेंट नहि होइ छलै बुझलियै एते दिनसँ तऽ नहि अबै छलियै अङ्गना कि मारि झगड़ा भऽ जेतै तऽ लगलै तऽ आब ठीक भऽ जेतै नीचा तोड़बै तो हड्डी लिए जाइ छी ए, ओकर हड्डी नहि टूटे जाय तऽ अहाँके हड्डी रहैत कि नहि रहैत कि क्या टुकड़ा होइत छै बुझै छियै अहाँ हे my सही बात कहै छियौ तोहर बात आब करबो नहीं हट तू आगरा आगरा पदरा सा देली माय के भऽ गेल हमर जवानी बीत गेल आब बुझी हम बुढ़ापा में चलि एली आब हम शौक शौक नहीं करबे केहन छिछा बिछा रहतो खाना ताना बना के नहीं तू खाए ला 12 बजे उठबे तो हम नहीं रहबो क्या बजे उठतौ रे पूछी क्या बजे उठतौ कनिया से 5 बजे 5 ई 5 बजे उठ जा हम तऽ 8 बजे कमेबे नहीं 6 बजे उठऽ पड़तौ हाँ 7 बजे ड्यूटी करत जेती लेबर के काम करती लेबर के काम करती करबे लेकिन काका तो अपन हाथ गोर से सेट हाँ काल्हिसँ कंप्लेन जे केलको केनकोटा तऽ देख ले केहन फुरली ओ आब टूटि जेतौ ओ तऽ कनि लचकल उचकल होतौ आब छोड़ा देबो बुझल अरे सुनू ने बौआ की कहै छै ओ काका सबके कहलियै ने ओकरा हाँ रोका देला जाइ छी रोका हम दे बुला के कहि देब रह देखै छी अथी भेली जाना तेल गरम करके लगा दे ने कनि मारलकै कनि हुमचलकै तऽ लगल होतै चोट की हमरा नहि सकऽ दै छलै वएह दीपक बौआ एक बेर मारलकै तहीमे ओकर ठेकाना चलि एलै आब दोसर दिनसँ बदमस्ती करू ने फेरो बजा कऽ लेबै।